नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली। हम ऋतिक झा, अहाँ सबके स्वागत है अहाँके अपन एटीएम न्यूज चैनल पर। आइ हम मधुबनी जिलाके मैन पोस्ट ऑफिस के पास स्थित छी। मधुबनी जिलामे आइ दिन अहाँ सबके देखऽके मिलैत है धरना प्रदर्शन, तऽ कहियो डाटा एंट्री ऑपरेटरके, तऽ केकरो कहियो बीएसएनएल ऑफिस वाला सबके। अहाँ सबके लगातार हम न्यूज देखाबैत आबै छी। आइ एतऽ किछु लगभग 10 आदमी बैसल छै धरना प्रदर्शन पर। राष्ट्रीय ग्रामीण डाक सेवा संघके द्वारा ई राखल गेल छै। एहिके की हिनकर सबके की मांग छनि आओर किया धरना देने छथिन, जे कोनो जानकारी नहि अछि। आउ, अहाँ हिनका सबसँ जानकारी, एतऽके जे धरना देने छथिन हुनका सबसँ कुछ जानकारी ली आओर अहाँ सबके भी साझा करी। सबसँ पहिले अहाँ अपन छोट सी परिचय दऽ देबै। हमर नाम भेल, मैथिलीमे बाजू, हमर नाम भेल धर्मेन्द्र नारायण सिंह। हम ग्रामीण डाक सेवक राष्ट्रीयके सचिव छी एहिठामके। आ ई हड़तालके बारेमे जे जानकारी अहाँके चाही, ओहिमे जे हइ से हमरा सबके 7 सूत्री मांग छै भारत सरकारके डाक विभागसँ आ सरकारसँ। ई हड़ताल मतलब अहाँ सबके राखऽके की मकसद छै, की मांग छनि सरकारसँ आओर की विषयमे रखलियै अहाँ सब? कुछ मांग एहन छै जे ग्रामीण डाक सेवासँ सम्बन्धित कर्मचारी जे हइ से 8 घण्टासँ लऽ कऽ 10 घण्टा, 11 घण्टा तक ड्यूटी करै हइ, माने जनताके सेवा करै हइ गाँव देहात सदूर क्षेत्रमे, आ ओकरा जे हइ से 5 घण्टा, 4 घण्टाके टी आर सी, माने ओकर पारिश्रमिक देल जाइ हइ। ओहिके लेल जे हइ से अहाँ नियमित कर्मचारीके दर्जाके रूपमे 8 घण्टाके बराबर जे पारिश्रमिक हइ से एकर भुगतानके सम्बन्धमे, माने एकरा नियमित कर्मचारी घोषित कयल जाय। बाँकी है जे सरकार द्वारा, केंद्र सरकारके द्वारा गठित कमलेश चंद्र कमिटी के जाँचके लेल कमिटी बनाओल गेलै वेतन आयोग, जे ग्रामीण डाक सेवासँ सम्बन्धित जे कर्मचारी है एकरा साथ की प्रॉब्लम है, चाहे की ओकरा चाही, चाहे के कोन तरहके बात है, एकर पूरा जाँचमे रिपोर्ट देलकै सरकारके नजदीक। ओहिमे सँ कुछ रिपोर्ट सरकार लागू केलकै 2018मे, आ कुछ चीज एहन रिकमेंडेशन रहै जे ओ सरकार जे है से माने अखन तक नहि मानलकै। ई बात 19मे, 18मे 16 दिनके हड़ताल भेल रहै, ताहिमे सँ कुछ निकलि कऽ अयलै। एकर बाद 19मे हमसब कहलियै जे कि एहिमे जे जरूरी चीज है तकरो अहाँ मेंशन करू, जे कोइ रिकमेंडेशन है। तऽ ओहिमे जरूरी चीज जे रहै ताहिमे रहै जे मने जे सीनियर ग्रामीण डाक सेवामे कार्यरत कर्मचारी है आओर ओकरा जे है से एक्स्ट्रा इंक्रीमेंट, वित्तीय अपग्रेडेशन कहल जाइ है, एकरा जे है 12 बरस, 24 बरस, 36 बरस जकर सर्विस पीरियड बीत गेल है तकरा अहाँ दियौ। ई कमलेश चंद्रा कमिटीके रिकमेंडेशनमे शामिल भेल। GIS है ग्रुप इंश्योरेंस स्कीम या ग्रुप बीमा कहि सकै छियै, ओ जे है से अखन 50 रुपैआ कटै है, यानी 50,000 रुपैआ। आ एकरा जे है से कहल गेलै जे अहाँ 5 लाखमे एकरा परिवर्तन कऽ दियौ, भले ही एहिमे लोकके प्रीमियम राशि 500 रुपैआ दिअ पड़ै। तेसर है जे चिकित्सासँ सम्बन्धित कोनो प्रोटेक्शन नहि है ग्रामीण डाक सेवा कर्मचारीके पासमे, तऽ ओहिके लेल जे है से अहाँ एकरा मने मेडिकल सुविधा जे होइ छै सरकारके तरफसँ तकर जे है से मने अहाँ व्यवस्था होबक चाही। एकर बाद जे है से SDBS जे स्कीम है तकरा जे है से अहाँ 3% जे एखन दै छियै ओकरा अहाँ 10% कऽ दियौ। दोसर छै जे 180 दिन मने अर्न लीव, अर्जित अवकाश यदि कर्मचारी चाहे ग्रामीण डाक सेवक एभेल करै है तब तऽ ठीक है, आ नहि एभेल करै है तऽ एकर जे है से अहाँ मने जमा यदि छुट्टी रहि जाइ है तऽ एकरा अहाँ भुगतान करियौ। ई कुछ डिमांड एहिमे एहन है जे डिमांड पूर्वसँ है जे एखन तक लागू नहि भेलै। ई 21मे, 22मे, 2 साल जे है से मने 2021मे जे है से कोरोना काल एलै, ग्रामीण डाक सेवा जानके परवाह बगैर केने गाँवके सदूर देहाती क्षेत्रमे अपन सेवा कोन हिसाबसँ देलकै से ओ सरकारके भी मालूम है आ विभागके मालूम है आ जनता भी प्रभावित है। एहि परिस्थितिमे इएह सब 7 सूत्री मांगके लऽ कऽ जे है से हमसब हड़ताल पर एहि दुआरे एलहुँ जे पूरा 22मे जे एकर प्रोसेस है, प्रक्रिया है सरकारसँ अपन मांग मनबैके, से सब हमसब कऽ कऽ थाकि गेलहुँ। जब हमरा सबके निराशा बुझायल जे आब जे है से मने हमसब निराश भऽ रहल छी, तब जे है से ई बेमियादी हड़तालके जे है से घोषणा भेलै। आ 12 तारीखसँ लऽ कऽ ई हड़ताल तब तक चलैत रहतै जब तक जे है से हमर सबके जे मांग एहिमे है ओ जे है से चाहे ग्रेच्युटीसँ सम्बन्धित किया हो, ओहिमे वृद्धि करू, तऽ 1.5 लाख एखन मिलै है, एकरा अहाँ 5 लाख तक लऽ जाउ, सीलिंगके हटाउ, ई सब कुछ डिमांड सब है। जबकि हमसब गाँवके सेवामे रहैवला आदमी छी, जतेक आदमी एतऽ जुटल है, चाहे पूरा देशमे ई राष्ट्र स्तर पर हड़ताल आयोजन है। व्यक्तिगत नहि, सार्वजनिक मांग छै अहाँके, जाहिसँ सबके विकास होबै। हाँ, ये कोनो व्यक्तिगत, ये जो ग्रामीण डाक सेवासँ रिलेटेड जे भी कर्मचारी है, जे भी ग्रामीण डाक सेवक है, सबके लेल ई समान डिमांड है। आओर समान डिमांडके सरकारसँ हमसब निवेदन करै छियै जे हमरा सबके जे मांग है एकरा अहाँ यथाशीघ्र मंजूरी दिअ, ताकि हमसब पुनः जे है से जनताके सेवामे लागि जाइ। डाक विभाग जनताके आवश्यक सेवामे ओकर काउंट होइ छै, गिनती होइ छै, आ एहिसँ जे है से मने व्यवस्था चरमरा रहलैए। ताहि दुआरे जे है से यथाशीघ्र एकरा मांगके, हमरा आरके मांगके मानू, ताकि हमसब पुनः जे है से अपन कार्य क्षेत्र पर जाकऽ कार्य शुरू करी। ई हड़ताल दिने में या फिर राइतो में अहाँ रहै छियै और प्रशासन के तरफ से अहाँ सबके कुछ सुविधा प्रदान कयल गेल अइ? नहि नहि, हमरा प्रशासनके तरफसँ कोनो सुविधा, हमसब शान्तिपूर्ण ढङ्गसँ अपन स्ट्राइक कऽ रहल छी। एहिमे जे है से कोनो तरहक हमरा आरके जे है से कहींसँ कोनो एहन नहि है प्रशासनिक जे बात। हमसब अपन डिमांडके लऽ कऽ बैठल छी, अखनसँ लऽ कऽ साँझ तक बैठब, साँझमे उठि जायब, फेर भोरमे काल्हि बैठब, फेर साँझ तक। मतलब अभी ठंडा के मौसम छै तऽ प्रशासन अभी रोड साइड में अहाँ सब एना हड़ताल देने छै, तऽ प्रशासन के तरफ से कुछ तऽ सुविधा रहबाक चाही? कोनो सुविधा प्रशासनके तरफसँ नहि है। हमसब ठंडा प्रशासन एको बेर देखा सुनऽ के लेल नहि रहतै? कोइ देखै सुनैवला नहि। अहाँके माध्यमसँ हम कहऽ चाहबै जे ई सब पर ध्यान प्रशासनो दौ, जे हमरा सबके जे हालत है ओहिसँ ओहो अवगत हो, प्रशासनोके अवगत होबक चाही। ई जे हड़ताल छियै तऽ मतलब कतऽ कतऽ से एतऽ आदमी आयल छै और कतेक टीम मेंबर छियै अहाँ सब आयल हड़ताल? पूरा ई चूँकि ई हड़ताल जे है से हम पहिले कहलहुँ बेमियादी हड़ताल है, अनिश्चित काल तक चलतै। आ एहिमे जे है से राष्ट्रीय स्तर पर नेशन वाइज स्ट्राइक है, ताहि दुआरे एहिठाम तऽ डिवीजन है मधुबनी प्रमंडल, एहन एहन बहुत प्रमंडल है बिहार सर्किलमे, लेकिन ई देश स्तरके हड़ताल है। एहिमे सुदूर देहात क्षेत्रसँ विभिन्न तरह जगहसँ जे है से लोक एहिठाम आबै है आ अपन जे है से समर्थन दऽ कऽ कुछ देर बैठे है, फेर जाइ है, फेर दोसर अबै है, मने ई सिलसिला चलैत रहै जब तक बैठल रहै। हमसब साँझ तक एतऽ रहै छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद। और एतऽ कुछ आदमी छथि, हुनको सबसँ कुछ जानकारी लऽ ली। और सबसँ पहिले अहाँके स्वागत है हमर चैनल पर। स्वागत। अहाँ अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर नाम भेल राजेश कुमार झा, मधुबनी प्रमंडलके हम अध्यक्ष भेलहुँ। आ हमर सबके एकेटा डिमांड अइ कि हमरा सबके 8 घंटाके दर्जा देल जाय, आ सेवामे सारा बात कहबे कला हमर सबके सेक्रेटरी महोदय, एकरे एतबे टा डिमांड अइ सरकार। अहाँ सबके एते निराशा भेलाके बाद ई उम्मीद रखै छियै जे सरकार अहाँके मांग पूरा करता? मांग तऽ पूरा करऽ पड़तनि। मतलब उम्मीद अछि सरकारसँ? 100% उम्मीद हमरा सबके। अच्छा, और की मतलब एते 100 आदमी जे जुड़ल छियै तऽ ओहिमे की मतलब कोन कोन मधुबनीमे कोन कोन क्षेत्रसँ आदमी सब आयल छै? और जिलामे ई हड़ताल जे छै से पूरा जिलामे नहि, पूरा राष्ट्र, पूरा भारतवर्षमे छै। ई नहि छै एकटा व्यक्तिगत, एसओ वाइज सिस्टम बाँटल गेल छै, हर एसओमे हमर आदमी बैसल छै। पूरा बेनीपट्टी भेल, जेना अरेर भेल, झंझारपुर भेल, राजनगर भेला, सब जगह हमर आदमी सब बैसल छथि। सब जतेक उपडाक वाल भेल घर भेलै, जतऽसँ डाक जाइ छै ग्रामीण स्तरमे, ओतऽ सब जगह हमर आदमी बैसल छथि। चलू, हम सरकारसँ बस एतबी कहबऽ चाहबनि जे हिनकर सबके मांग पर कनि जल्द ध्यान देथिन और मधुबनी प्रशासनसँ आग्रह करबनि जे ई ठंडके मौसममे जे रोड साइडमे एना हड़ताल कऽ रहल छथिन, हिनका सब पर विशेष ध्यान देबाक चाही। एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू अहाँ सब, ताकि ई वीडियो सरकार तक पहुँचे, हिनका सबके जल्द राहत मिले। धन्यवाद। अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज़, हम ऋतिक झा।